हेलो, नमस्कार, प्रणाम सब गोटे के। हम भास्कर सांडिल अहाँ सबके स्वागत करै छी अहाँके अपन पेज महादेव पूजा बिशनपुर गारा टोल पर। क्षमा चाहब विलम्ब के लेल। आइ जे हमरा संग में शख्स मौजूद छथि भाई अभिमन्यु भारद्वाज, बहुत नीक मैथिली कंटेंट क्रिएटर छथि और बहुत मल्टी टैलेंटेड छथिन। आगू अहाँ सब अगर जुड़ल रहबै तऽ पता लागत ई बहुत नीक क्रिकेट खेलाइ छथिन, बहुत नीक कविता हम हिनका मुँहे सुनने छी, बहुत नीक कविता पाठ करै छथि। और अगर अहाँ सब लाइव में जुड़ल रहबै तऽ और आगे बारे में पता लगत। स्वागत करै छी भाई अभिमन्यु जी अहाँके महादेव पूजा बिशनपुर गारा टोल पेज पर। बिल्कुल बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद अहाँ सब गोटे के जे एते स्नेह मिथिला में दऽ रहल छी अहाँ सब। और भास्कर भाई के बहुत ज्यादा धन्यवाद जे एते प्यार से मैसेज केलखिन कि भैया अबियौ कनि हमरो संगे एकटा लाइव में। तऽ हम कहलियै बिल्कुल भैया अहाँ टेंशन लिअ, हम अहाँ संगे जुड़ब। और ई जे कहला जते महादेव पूजा बिशनपुर गारा टोल के जते दर्शक छै हुनकर हुनकर हुनका हम प्रणाम करै छी। हम अभिमन्यु भारद्वाज, जेनाकि अहाँ सब एहि बीच में किछु हमर वीडियो बहुत ज्यादा वायरल कऽ देलियै, ताहि दुआरे भास्कर जी हमरा हमरा संगे कनि किछु इंटरव्यू बातचीत करऽ एला। भास्करो जी के बहुत बहुत धन्यवाद भाई। अपन छोट छिन परिचय जे छै से अहाँ एक बेर। बिल्कुल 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 भैया जी, हमर नाम अभिमन्यु झा अछि। हम एकटा मधुबनी जिला के अंतर्गत एकटा छोट छिन गाँव अबै छै करही, ओहि गाँव के हम निवासी छी। और ई अगल बगल गाँव जे पड़ै छै करही के अगल बगल, ई भऽ गेल अहाँके अरेर, धकजरी, बेनीपट्टी, एहिए क्षेत्र के हम निवासी छी। और हम अखन बी एस सी केलहुँ हँ, ग्रेजुएशन मैथ ऑनर्स किछु दिन पहिले केलहुँ हँ। अखन हम पी जी मे एडमिशन लेलहुँ हँ मैथ ऑनर्स। ई हमर किछु छोट छिन परिचय छल। अहाँ जे छै से रील कहिया से बनेनाइ स्टार्ट केलियै अहाँ? भैया जी, रील जे छै से हम अहाँके 2 से 3 महीना पहिले बनेनाइ स्टार्ट केलियै फेसबुक पर। इंस्टा पर हम 6-7 महीना से बना रहल छी। तऽ एक बैगे मोन में जेना नहि अबै छै, हम कोनो करो लग डायलॉग मारि दियै थोड़ा साथ में, तऽ कहबै तू रील्स बनो ने, तोरा बड वीडियो वायरल हेतौ। तऽ भैयारी सब बैसै छलखिन तऽ छौड़ा छाट के खूब हँसबै छलियै, जेना ई भेलै एना ई। तऽ कहलक एकटा एहन से एकटा छौड़ा कहलक जे हम ऑनर्स मैथ ऑनर्स के कोचिंग करऽ गेलहुँ, तऽ एकटा छौड़ा कहलक जे अहाँ रील बनाउ ने, अहाँके बड वायरल हैत। तऽ हमरा एहि सबमे इंटरेस्ट नहि छलै। एकटा ने होइ छै इंट्रोवर्ट लड़का, जकरा दुनिया से कोनो मतलब नहि छै, अपना धुन मे मगन रहै छलहुँ। वएह लड़का कहलक जे रील बनो, रील वायरल हेतौ। तऽ हमरा पता नहि, हम हिन्दी रील बनेलहुँ एकटा पहिले, एकेटा रील बनेलहुँ हम हिन्दी वाला गीत पर, लिप्सिंग वाला। हमरा भेल की जे एहि पर लोक छपरी हमरा बुझ, एहि पर हमरा छपरी लोक बुझत, लेकिन लिप्सिंग कऽ रहल छी तऽ कंटेंट मे मजे नहि छै। और ताहिके बाद हमरा एक बार दिमाग में आयल जे अपन मैथिली रील्स किया नहि बनायल जाइ छै। तऽ हम मैथिली एकटा रील्स, मात्र एकेटा रील्स बनेलहुँ मधुबनी स्टेशन पर जाकऽ, पीछा में मधुबनी के बैकग्राउंड लऽ कऽ। और पता नहि ओ रील्स रील राइतो राति बहुत ज्यादा इंस्टाग्राम पर वायरल भऽ गेलै, राइतो राति वायरल भेलै। ओकरा जे कहै छै राइतो राति जे मतलब सपना एकटा देखै छियै लड़का जे सुबह उठी तऽ हमर रील्स वायरल भऽ जाय, उएह भेलै हमरा संगे। ई सब प्रेम छै, सब मिथिलावासी के प्रेम छै, बिहारवासी के प्रेम छै जे छोट लड़का आगाँ बढ़ि रहल छै। ओहि रील में की छलै? ओहि रील में रहै जे एकटा नहि होइया मधुबनी में, मधुबनी में मधुबनी स्टेशन पर जाकऽ पीछा में मधुबनी वाला बोर्ड लगा के छौड़ा सब कनि ज्यादा दबंग भऽ गेल छै, कहतै एबही मधुबनी जिला तऽ फाड़ि देबौ, ई कऽ देबौ, ई कऽ देबौ। हम ओहि पर रोस्ट वाला वीडियो सेहो देखने रही। हँ, ओहि पर टिप्पणी केलियै, हम टिप्पणी केलियै ई बात जे तू मधुबनी के पीछा में बैकग्राउंड लऽ कऽ तू कहै छी जे फाड़ि देबौ, ई करबौ, तू की दर्शक लग की पहुँचा रहल छी जे मधुबनी जिला सबसँ ज्यादा क्रिमिनल छै। मधुबनी एहि लेल नहि जानल जाइ छै, मधुबनी, दरभंगा, मिथिलाञ्चल अपन सभ्यता और संस्कृति के लेल जानल जाइ छै, ना कि ई भी मधुबनी जिला तऽ सबसँ पहिले माथे में गोली मारि देबौ। ई सब अपन सभ्यता संस्कृति नहि छै, अपन संस्कार में ई सब नहि छै। जहाँ तक हम ओहि वीडियो बनेलियै एकटा, ओ वीडियो वायरल भेलै, कनि मनि वायरल भेलै, ज्यादा नहि भेलै। ताहिके बाद हम दोसर वीडियो एकटा बनेलियै जे एकटा लड़का हमरा अपने भैयारी, नाम नहि लेब, लाइव में बदनाम भऽ जेथिन, तऽ एकटा भैयारी हमरा फोन कऽ की कहै छै, की कहै छै रे तोरा लाज ताज नहि होइ छै, तू मैथिली वीडियो बनबै छै। हमरा ई बात कहलक, हमरा कते गुस्सा आयल ने, वएह वीडियो पर जाकऽ बना देलियै एकटा वीडियो। कहलियै यौ जे हमरा एकटा आदमी अपन भैयारी मैसेज कऽ कहै छै, फोन कऽ कहै छै कि तोरा मैथिली बनबै छै रील्स, तोरा लाज नहि होइ छौ। हमरा बड खराब लागल। ओ रील्स डाललियै, पट कनि 1,27,000 व्यूज चलि गेल। ओ सबसँ ज्यादा हाईएस्ट गेलै ओहि बीचमे। और अहाँ जे छै से क्रिकेटो बहुत सुंदर हम अहाँके देखलहुँ मधुबनी स्टेडियम में जे अहाँ खेलने छियै, बहुत नीक। ई क्रिकेटो जे छै से अहाँके मतलब एकटा डिस्ट्रिक्ट लेवल पर खेलाइ छियै कि मतलब गाँव के टूर्नामेंट पर बढ़िया खेला रहल छलियै अहाँ? भैयारी बात ई छै जे क्रिकेट अहूँ बढ़िया खेलै छै, मिथिलाञ्चल के हरेक छौड़ा खेलै छै बढ़िया। हँ, केओ एहन नहि छै जे रग रग मे सबके क्रिकेट। हम डिस्ट्रिक्ट लेवल पर खेलाइ छी। डिस्ट्रिक्ट लेवल पर हमरा जे मधुबनी टीम से ऑफर भेटैया, हम मधुबनी टीम से खेलै छी। और बचपने से बड खेलियै, मतलब भोर में जे 7:30 8 बजे खेनाइ खा के निकलियै ने, सीधे 4:30 बजे साँझ में खेल खेल के पूरा पैर हाथ छोड़ि कऽ सब पूरा फोड़ि फाड़ि देने क्रिकेट बड़ खेलने। तऽ ओ छोट छिन क्षेत्र से खेलैत खेलैत एकटा आगाँ बढ़लियै तऽ मधुबनी टीम से मौका भेटल एक दिन जगतपुर स्टेडियम मे। 28 गेंद पर 84 रन मारने रहियै, बमकल्ला छोड़ा देने रहियै बॉलर सबके। एकटा होइ छै जे हँ, तऽ सबके क्रिकेट क्रिकेट से तऽ सबके प्रेम छै। अहूँके प्रेम हेबे करत, एहन नहि जे अहूँके जे दोस्त हैत सबके प्रेम हेतै क्रिकेट। क्रिकेट तऽ मिथिलाञ्चल इंडिया के रग रग में बैसल छै। पूरा भारतवर्ष के बच्चा के मिथिलाञ्चल क्रिकेट नीक लगै। हँ, सही बात छै। गोपाल मिथिलाञ्चल के झाजी छोड़ा के अहाँके दूएटा पूछि रहल छथि जे हँ सरकारी जमीन वाला एकटा डायलॉग बजेला हेतै, ओहो हेतै, कनि काल रुकू, अहाँके सब हँ हँ सवाल के अहाँके जवाब देथिन। भैयारी भैयारी फेवरेट के पूछि रहल छथि। हँ, हँ, फेवरेट हिनका अहाँके जवाब दऽ। हूँ आवाज, हँ। कहि दियौ हुनका। हँ, भैयारी जे पूछि रहल छै सरकारी जमीन वाला, ओ कल कहलखिन की यौ भैयारी, विवाह के बाद जे महिला महिला के सिन्दूर केला लगबै छै, ओ कॉन्टेंट रहै जे बौआ रौ, जे सरकारी अथी पुरुष सब होइ छै सरकारी जमीन ओकर रजिस्टर नहि होइ छै, आ हुनका सबके जे ई सिन्दूर लगा लै छथिन तऽ ओ सब रजिस्टर भऽ जाइ छै। ओहो वीडियो सब मोस्ट वायरल छै, पर 2 की 3 मिलियन व्यूज छै वीडियो के, से पूछै छथिन ओ। हँ, सरकारी जमीन वाला डायलॉग हिनका एक बेर कहियौन बजेला। सवाल छलै फेर अहाँके जे छै से क्रिकेटर के बढ़िआँ लागै छथि, अहाँ बहुत नीक प्रदर्शन सहीमे करै छियै, और क्रिकेटर अहाँके बढ़िआँ? हमरा पर्सनली पूछै छी तऽ पहिले हम विराट कोहली के बहुत बड़का फैन छलहुँ, बहुत बड़का। मतलब हुनका लेल, हुनकर जे केओ बुराइयो करै छलै तऽ हुनकर हम प्राण छोड़ा देबै मारि पीट कऽ। विराट कोहली के बुराइ नहि सुनऽ चाहै छलहुँ। एहि बीच मे हमरा पता नहि की भेलै, रोहित शर्मा से ज्यादा लगाव भऽ गेल हमरा, बहुत ज्यादा लगाव रोहित शर्मा से। हमरा विराट कोहली, रोहित शर्मा दुनू पसन्द छै, दुनू दुनू बहुत नीक क्रिकेटर छै। पसन्द तऽ हरेक क्रिकेटर छै जे इंडिया के लेल खेलै छै, सब पसन्द। हँ, सही बात छै। और अहाँ जे छै से हमेशा ज्यादातर वीडियो कहल जाय तऽ 90% वीडियो जे छै से अहाँके बियाह से रिलेटेड रहैया। हँ, सही बात से छै। ओकर अइयो की हम जवाब कारण दऽ छै? दी? बिल्कुल बिल्कुल। हूँ देखियौ, मिथिलाञ्चल मिथिलाञ्चल जे छै, मिथिलाञ्चल मे तीन टा चीज प्रसिद्ध छै, जानते हेबै अहाँ। या तऽ मिथिलाञ्चल हूँ मे विवाह मे भोज, विवाह होइ छै, ठीक छै, भोज विवाह हूँ ई दूटा चीज जे छै ई, आओर एकटा साउस ससुर। हम जहाँ तक अपन एनालिसिस केलहुँ हँ, ई तीन टा वीडियो जे छै ने हमर मोस्ट वायरल होइ छै। विवाह वाला कोनो वीडियो बना दै छियै, ओ पट मिलियन लऽ लै छै। ओकर बाद सासुर वाला हूँ कोनो वीडियो बना दै छियै, पट मिलियन लऽ लै छै। कनिया पर किछु टिप्पणी कऽ दै छियै, हुनकरो वाला वीडियो मिलियन लऽ लै छै। तऽ ई सब जे छै ने, से लोकके जे पसन्द अबै छै से हम करऽ के प्रयास करै छी। ई हमर बात छल। एकटा चीज देखने देखै छियै जे जते जमीन से जुड़ल वीडियो रहै छै ओ ज्यादातर लोक पसन्द करै छथिन। बिल्कुल, हम इहे चाहै छी जे हरेक आदमी रिलेट करै। आओर अहाँके बिलीव नहि हूँ हैत नहि हैत, हम बाहर जे निकलै छी तऽ हमरा हूँ अपन दादा उमर के लोक सब, दादा उमर के लोक सब हाथ पकड़ि लै छै। मतलब एते प्रेम, एते स्नेह, मतलब हमरा हम तऽ छौड़ा छाँट के तऽ सब खुश कऽ लेत। अहाँके हम एकटा डायलॉग मारब, अहाँ हँसऽ लगबै। लेकिन जे बुजुर्ग छथिन, जे वृद्ध छथिन, हुनका खुश करऽ के लेल किछु चाही। छौड़ा छाँट के सही तऽ बात। इंस्टाग्राम फेसबुक पर तऽ सब खुश करै छै। छौड़ा छाँट के इंस्टाग्राम पर तऽ सब खुश कऽ लै छै फेसबुक पर। लेकिन बुजुर्ग वृद्ध आदमी के खुश करऽ वाला एकोटा क्रिएटर चाही ने मिथिलाञ्चल मे। हमरा मजा अबैया अपन पिता तुल्य आदमी के हँसेनाइ। मतलब एकटा एहन छै, हम कहबाक नहि चाही, बड़ाई नहि मारि रहल छी। हूँ हम जे बाहर निकलै छी, एकटा हम देखलियै हूँ जे हमरा छौड़ो छाँट बहुत, छौड़ो छाँट बहुत प्रेम करै छै लड़का सब। ओहिके बाद हमर पिता तुल्य आदमियो बड़ प्रेम करै छै, जे युवा छथिन सेहो प्रेम करै छै, आओर जे वृद्ध छथिन हुनकर जे स्नेह देखै छियै, हमरा विश्वास नहि। हम काल्हि मधुबनी मे जाइत रहौं, सीधे हाथ पकड़ि हूँ लेलखिन, हमरा कहथिन भैयारी। हम कहलियै बाबा अहाँ भैयारी हमरा नहि कहू, अहाँके पोता छी। कहथिन भैयारी अहाँ तऽ की कहू, मतलब ई जे स्नेह मिले नहि मिथिलाञ्चल मे, बिहार मे जे मतलब पूरा लोक दै छथिन ने, ई जे छै ने जे मतलब एकटा छोट छिन लड़का के देखियौ कोनो काल इमोशनल भऽ जाइ छै जे छोट छिन छोट छिन लड़का के जे छै ने भाय, से एते प्रेम दै छै मिथिलाञ्चल के लोक सब, मतलब हमरा रुइया काटि गेल, पूरा रुइया खड़ा भऽ गेल, मतलब हमरा बचा स्वाभाविक नहि छै। रहल अइ। हँ, आ एखन तऽ अहाँके शुरुआत अछि और बहुत आगू तक अहाँ जेबै, ई तऽ हमर सबके रहतै पूरा दया अथी, मतलब दुआ रहतै। बिल्कुल बहुत आगू जेबै अहाँ, बहुत नीक बिल्कुल काज करै छी अपने। और बहुत साफ सुथरा कंटेंट रहै छै। साफ सुथरा पर याद आयल जे अहाँके हमेशा अहिना राखब, हमहूँ इएह कहब जे हमेशा साफ सुथरा ही राखब। बिल्कुल भैया, अहाँके वीडियो तऽ हम बनबै छी, पसन्द की करै छथिन पब्लिक, हम किछु बना देबै। अहाँ बहुत बढ़िआँ वीडियो बनबै छी। अरे धन्यवाद भैयारी, भैया अहाँके धन्यवाद। अहीँके प्रेम छोट गाँव के लड़का, एकटा मिथिलाञ्चल के छोट लड़का टक्कर दऽ रहल छै पूरा बिहार में व्यूज में। मतलब वीडियो जे जाइ छै मिलियन सब व्यूज जाइ छै, मैथिली में मिलियन सब व्यूज जाइ छै फेसबुक पर। ई बहुत एकटा ई गर्वान्वित करऽ वाला बात छै। हम नहि कऽ रहल छियै, हमर वीडियो नहि जा रहल छै, पूरा मिथिलाञ्चल के एकटा छोट छिन लड़का के वीडियो जा रहल छै। ई सोचि कऽ खुश होबाक छै। बहुत कम कंटेंट अछि अहाँके, इहो हमरा सही बात छै, बहुत कम कंटेंट आ बहुत ज्यादा वायरल। मतलब हर कंटेंट अहाँके लगभग लाख पारे रहै छै और मिलियन में तऽ शायद बहुत वीडियो अहाँके देखने अछि। बहुत वीडियो मिलियन पर और हाँ, हम ज्यादा इस हाँ इंस्टाग्राम पर तहिना देखलहुँ। और नया वाला जे अहाँके वीडियो आयल छल बियाह के सीजन, बाप रे बहुत खतरनाक वायरल भेलै। ई प्रचंड वायरल, प्रचंड वायरल भेलै। ओहि वीडियो में कहने रहियै जे विवाह फेर से ओहे ओहे अंदाज में कहियो, ओहे अंदाज में पूरा कहियो। विवाह के सीजन आबि रहल छै, थोड़ा छाँट से आग्रह एक जोड़ा सैड सॉन्ग डाउनलोड कऽ लिअ। हँ कनि सुनि कऽ खराब लगतै, कियाकि एहि लगन में कते के प्रेमिका के विवाह भऽ जेतै, आ विवाह हेतौ तऽ बड़ दुख हेतै। दूध एक जोड़ा सैड सॉन्ग डाउनलोड कऽ लिअ। थोड़ा साथ स्पेशल निवेदन करऽ चाहबै, ई गीत डाउनलोड कऽ लिअ कि ना तोड़ ऐसे मोहब्बत में जरूर का दिल, तेरी मांग सजाऊंगा मेरा वादा है। किछो सुनि कऽ बर्दाश्त करऽ पड़तै। हीरो तऽ छै ने जे लास्ट में जाकऽ हीरोइन के बचा लेबी आ कनिया बना लेबी। जखने बचबऽ लए जेबही ओतऽ प्राण छोड़ा देतौ मारि कऽ। देहगरो नहि छै, देहमे तऽ जान जते छै सब देखते छौ, तऽ प्राण छोड़ा देतौ की। और एकटा और बात, बियाह में जइहे तऽ पूरी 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 खा कऽ पेट नहि भरि लिहे, रसगुल्ला खेला पर ज्यादा जोर दिहे। गुरुबक खा जाके पहिले पूरिये खा लेबही, हमरा बुझलियै। वीडियो बहुत ज्यादा वायरल भऽ गेलै, बहुत प्रचंड वायरल भेलै हमर ई वाला वीडियो पर। एकटा कहियो देने, कहियो देने विवाह के प्रचंड सीजन आबि गेलै, बढ़िया रिएक्शन बढ़िया देलक वीडियो। हाँ, एकटा चीज हम अहाँके देखलियै, जहिना अहाँ कहलियै पूरी सब्जी कम खइहे आ रसगुल्ला पर ज्यादा जोर दिहे, तऽ पहिले अहाँ जे भोज खाय लए धिया पुता मे जाइत हेबै, हमहूँ सब छोट रहियै तऽ पप्पा बाबा सब कहै छलखिन पानिए खा पी के पानि पेट भरि लेमे, रसगुल्ला पर ध्यान दे। मैथिली मे खास कऽ के सबके सुनै के लेल भेटल, एहि पर अहाँ की कहबै? एकटा आओर बात, हरेक गाँव मे एकटा एहन बाबा बाबा रहै छथिन जे अहाँके बुझियौ भोज के बड़ी बेसब्री से इंतजार करै छथिन, आ बीजो भेला के बाद ओ तुरंते सबसँ पहिले बीजो है तऽ पटसन सबसँ पहिले वएह पहुँच जाइ छथिन जतऽ भोज रहै छै। ओ सबसँ ज्यादा हल्दियाल आदमी रहै छथिन। खा ले तऽ अपने कहतै उठ न रे, रे उठ न रे। आ छौड़ा छाँछी भाय हम तऽ खाइ छियै, अहाँ देखै छियै हरेक गाँवमे मतलब उठल है तऽ मारि करत। आ छौड़ा छाँछी जहन रसगुल्ला खेतै ने, कम 50-60 टा पीस खेतै ओकरा तऽ मोने नहि भरतै। तऽ बात ई छै। से तऽ छैहे, पर ओ हम अहाँके ई पूछै छलहुँ जे मतलब छोट छिन बच्चा के लेल जे कोसल जाइ छलै मिठाई मे, आ एखनो जे छै से बहुत वीडियो सब वायरल होइ छै मैथिली के खान पान लऽ कऽ। बिल्कुल, एकटा अहाँके एकटा इहो बात कहऽ चाहै छी जे मिथिलाञ्चल के जे जते रील्स मोस्ट वायरल रील्स छै सब खायल खान पीन के लऽ कऽ। हमर इंस्टाग्राम पर एकटा वीडियो डालने रहौं जे हम रसगुल्ला खाइत रही, संगे मे 30 टा रसगुल्ला रहै, 25 टा नहि देखने रही, 25 से 30 टा रसगुल्ला छलै। इंस्टाग्राम पर 8 लाख आदमी, 8.5 लाख आदमी देख लेलकै और फेसबुक पर मिलियन सब व्यूज चलि गेलै। तऽ मिथिलाञ्चल के जे खाना खेनाइ प्रसिद्ध छै भाय, हम तऽ खायल पीला आदमी छी, हम तऽ खेनाइ पिनाइ मे ज्यादा बिलीव करै छी। लोक इहो कहै छै जे वेस्ट आप वेस्ट कर रहे हैं, इतना नहीं खाना चाहिए। इस टाइम कमेंट आयल रहे जे किसी किसी के बेटी का विवाह हो रहा है, आप इतना क्यों खा रहे हैं। भाय ओकरा कमेंट के रिप्लाई देलियै जे जे बेटी के विवाह भऽ रहल छै हुनकर हम भाय छियै और हमर बहिन के विवाह छलै, तऽ हम नहि खेबै तऽ के खेतै? ओहि ओकर रिप्लाई के सबसँ ज्यादा लाइक लागि जाइ छै। हम खर्च केलहुँ, हमर बहिन के विवाह, हम नहि खायब तऽ ककरा दोसर के खा देबै? मैथिली मे जे छै से ई चीज देखै के लेल हमेशा भेटै छै जे खान पीन मे बहुत समृद्ध छथिन। एकटा हमरा कविता याद नहि आबि रहल है, किनको कविता सुनने रहियनि हम, नाम बिसरि रहल छी ओ कवि के, जे नीक बनल रहै छै ब्राह्मण तखने ज्यादा खाइ छै। सब कहै छै जे ब्राह्मण, मैथिल ब्राह्मण बड्ड खाइ छथि, तऽ ओ कहने रहथिन मैथिल ब्राह्मण बड एहि दुआरे खाइ छथि कियाक तऽ ओ नीक चीज खाइ छथि आ नीक चीज रहै छै तऽ नीक सब खाइ छै ज्यादा। बिल्कुल। भोजमे एक दू आम पर के लोक अपन ज्यादे खाइ छै। अच्छा, एकटा बात हँ कहै छी, अगर कुत्ता के घी पिया देबै तऽ की हेतै? हँ, सही बात छै। तऽ ओ तऽ पूरा केस उड़ि जेतै। तऽ भाय, हमसभ मिथिलाञ्चल के छी, बिहार के छी, हमसभ खाइ छी तऽ अहाँ सबके नजर केना लगैया? अहूँ सब खाउ। जतेमे हमर एकटा हँ भोज होइ छै, ओतेमे तऽ अहाँके एकटा बुझाइया फ्लैट बिका जायत अथी बाहर मे। ई सब हमर हँ कल्चर पर जे केओ सवाल उठबैया ने, तऽ हमरा बहुत हूँ जादा गुस्सा अबैया। हमर कल जे हमर बिहार के कल्चर, मिथिलाञ्चल के कल्चर ये, एहि पर टिप्पणी होबे के नहि चाही। भाय, माता सीता के नगरी से हम छी, हमरा गर्व नहि हैत तऽ कथी हैत? माता सीता, हमर जनकपुर मे माता सीता के भूमि अछि। ओहि मिथिलाञ्चल से चीज हमरा देखियौ, दुनिया हमरा उठि जाइए। हमरा ई और संस्कृति पर के जे अथी उठा दे ने सवाल, हमरा माथा हैंग कऽ जाइ छै। लेकिन ओ आ देखियौ, लोक कहै छथिन जे श्री राम, श्री राम तखने हूँ जखन सीता। की कहै छथिन लोक? सीताराम। सही बात छै। सीताराम कहै सीताराम, छथिन पहिले पहिले। सीता फिर राम। हँ, अहाँ तऽ हम सम्मान नारी जे सबके छै करै से छियै, लेकिन नारी जे छै से पूरे भारतमे सर्वोपरि छथिन। पहिल सर्वोपरि नारी छथि नारी ओ। हँ। पूज्य पूज्य छथिन, पूज्य छथिन, पूज्य हूँ छथिन। सम्मान बहुत अपन अपन कल्चर मे कहियो देखबै कि महिला के सम्मान हूँ बहुत देल जाइ छै। अहूँ गौर करैत हेबै, बहुत ज्यादा सम्मान दै छथिन। बाहर के तऽ ट्रेडिशनल छथिन कथियो, तऽ बाहर के तऽ कल्चर हमरा नीक नहि लगैया। जहाँ तक हम अहाँके कहऽ चाहब लाइव के माध्यम से, एते खुलि कऽ नहि बाजऽ चाही, लेकिन हम बाजब जे हमर मिथिलाञ्चल के जे कल्चर ये ने भाय, एहि के बराबरी नहि केओ कऽ सकैया, केओ नहि कऽ सकैया। कमलेश झा जी जुड़लथि हँ, ओ कहै छथि बहुत सुन्दर, रसगुल्ला पर बड ध्यान यऽ। भैया, भैया, हमरा सबके भोज मे सही पूछै छी, रसगुल्ला जे दऽ दै छथिन ने, तऽ हमरा सबके मोन पुष्ट भऽ जाइ। हमसब एहि तरह से हूँ एस्टीमेट बना कऽ खेलहुँ ने तऽ पचि गेल। आ अखन नहि खेबै तऽ कहिया खेबै? आ उमर पार भऽ जेतै, ओहिके बाद खेबै तऽ अहाँ तऽ बुझिते छी की सब हेतै। शुगर भऽ जाइ छै, डायबिटीज भऽ जाइ छै, कथी भऽ जाइ छै। अखने खायके उमर छै। हाँ, नंदन चौबे भाई कहि रहल छथि जे हिन्दी में भाई वीडियो बनाइए। देखिए, आप शायद दक्षिण बिहार या यूपी से लग रहे हैं। वीडियो मैथिली देखिए में हम है होगा, हिंदी में भी हम कोशिश करेंगे जो जवाब दऽ दै छी अगर हिनको। हाँ, हिन्दी मे जे वीडियो नंदन बनेबै ने, तऽ हिन्दी मे तऽ बहुत, माफी चाहब, हिन्दी मे हमसब एखन काज नहि करब। जहाँ तक हम हमरा पूछै छी तऽ हिन्दी मे एखन हम हूँ मैथिली, अपन जे भाषा यऽ हमर मैथिली सीख जे छथि, फैलल नहि हमरा मैथिली, हमर फैलले नहि पूरा। हुनका हूँ मैथिलीके जखन तक फैला नहि देबै पूरा, तब तक हम तऽ चैन नहि लेब। हमरा तऽ पहिले हमरा मैथिलीके लेल किछु करऽ के। कमलेश झा जी कहै छथि, सासुर मे गोर लगाय मिलल हमरा न से हिनकर हिनकर एखन धरि बियाह नहि भेल छनि। यौ, हमर विवाह नहि भेलै। बड़का इहो प्रश्न छै सबके जे अहाँके विवाह भऽ गेल ये कि नहि। यौ, हमर विवाह नहि भेल ये एखन। हम अहाँके ग्रेजुएशने हूँ केलहुँ हँ एखन, आओर ई जे पर एक्सपीरियंस ई अहाँके सबके साथ साझा साझा करै छी, पर हिनकर एक्सपीरियंस जे बता दै छी। हँ हँ, एक्सपीरियंस जे छै, जे साझा करै छी, तऽ हम आस पास के लोक सबके बहुत ज्यादा, जेनाकि जिनकर विवाह भऽ गेल छै, हुनका से हम आधा घंटा हूँ बतियेलहुँ। ओकर बाद हुनका से पेट के बात लेलहुँ, बतियेलखिन जे एना होइ छै, एना होइ छै, ओकर बाद जाकऽ वीडियो बना। हूँ और ई और बात छै। बियाह नहि भेल छनि पर ई ज्यादातर वीडियो बियाहे पर बनबै छथि, अहाँके कहि दी हम। और हिनकर जे छै से बहुत रास वीडियो छनि, जेना सासु साउस सँ ई झगड़ा कऽ लेने छथिन बियाह सँ पहिले, एकटा ओहो वाला वीडियो। एक बेर ओ की रहे पूरा, कनि कहियौ। साउस एक ससुर बेर के गेलियै झगड़ा हम वाला। हँ साउस ससुर झगड़ा जे करै, तऽ ई कॉन्टेंट ई छलै जे हम काज ताज कऽ के एलहुँ घरपर, बुझलियै? तऽ हमर साउस फोन, अथी ससुर फोन केलखिन जे हेलो। हूँ हम कहलियै हँ प्रणाम, भऽ गेल छै। कहलखिन ठीक ठीक छथि? हँ, ठीक छी हम। तऽ सुनू ने, अहाँसँ एकटा बात करबाक अछि। कहलियै, कहू, की बात करबाक अछि? तऽ अहाँके हूँ साढ़ूके विवाह ठीक भेल, साढ़ूके विवाह ठीक भेल, कनि लड़की देखऽ लए जेबै अहाँ? तऽ हुनका प्रेमेसँ कहलियै, यौ ससुर जी, हम तऽ अपना लेल नीक लड़की देखने नहि छलहुँ जे रोज हमरा सङ्गे झगड़ा करै छथि आ हमरा सङ्गे मतलब जे होइ छै से करै छै। हम सारू भाइके लेल की नीक लड़की देखबै? हम एहिपर अपन हमर साउस अबै छथिन, मतलब अथी एक्साइटमेंटमे, यौ ओझा, जेँ हमर बेटी कोनो लुरिगर नहि रहए, ताहि दुआरे ओकरा नीक पति नहि भेटलै, ओहिमे हमरे पोसि देलखिन। ई कॉन्टेंट, इहो कॉन्टेंट बहुत ज्यादा वायरल। अहाँके तऽ हर वीडियो वायरल होइ छै, ओहिमे नहि कोनो अथी छै। और ई छै इंस्टाग्राम पर प्रेम छै, इंस्टाग्राम मिथिलाञ्चल वासी के प्रेम छै। बहुत ज्यादा आओर अहाँके भेटैत रहत। बहुत नीक कऽ रहल छी अहाँ। आब इएह छै जे नीक करै छथिन ओ जल्दी आगू बढ़ै छथिन, आगू बढ़ैत छथिन, ई तऽ छै, फैक्ट छै। बिल्कुल। मेहनत हमरा के हिसाब एतेटा से ई रहत आदमी के फल भेटै छै। मेहनत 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 अगर हेतै तऽ एकटा बात कहै छी जे अहाँ सबके एक दिन हम गर्वान्वित कर मजबूर कऽ देब कहऽके लेल जे अभिमन्यु भारद्वाज हमर मिथिलाञ्चलसँ छथि, बिहारसँ छथि। अहाँ सब गर्वसँ कहबै, ओ दिन बहुत जल्द एतै। आओर अहाँ सब एते विश्वास बनेने छी हमरा पर, बहुत धन्यवाद। जते प्रेम छै मिथिलाञ्चलवासीके, ओ जे छै ने निस्वार्थ प्रेम छै यौ। हमरा एकटा बात कहै छी, हम हमरा वीडियो के लोक केला शेयर करतै, हमरा वीडियो के लोक केला लाइक करतै, हमरा वीडियो पर लोक केला कमेंट करतै, तऽ प्रेम से दुआरे करै छथिन ओ सब, निस्वार्थ प्रेम। हम हुनका से की दै छियै? आओर ई छोट छिन लड़का के एते आगाँ बढ़ा रहल छथिन, एहिसँ बड़का प्रेम की हेतै? हेलो। डिस्कनेक्ट भऽ गेल रहे, क्षमा चाहब, डिस्कनेक्ट भऽ गेल रहे। नहि नहि, हमरा हम तरफ से दिमाग छलै। लगा रहल, अहीं दिस से भेला गड़बड़ी। हम कहै छी जे हमरा तरफ से हँ गड़बड़ी छै कि? हँ। की फेर कतऽ छलियै अहाँ अपना सब? हँ, जे मिथिलाञ्चल इंस्टाग्राम वाला। लोक, हँ, इंस्टा हूँ पर, हँ। तऽ तऽ ई जे इंस्टाग्राम अहाँ पर कहलियै अहाँ जे छै से, हँ, इंस्टाग्राम पर अहाँ फेर कहिया से वीडियो स्टार्ट केलियै अहाँ? इंस्टाग्राम पर तऽ हम बुझाइ पिछला पिछला दिसंबर सँ, दिसंबर, सॉरी, पिछला फरवरी सँ, जनवरी या फरवरी सँ। दुर्गेश मिश्रा जी पूछि रहल छथि, अपन गाँव के नाम की यऽ? अहाँके गाँव के नाम हमर की गाँव यऽ? हमर गाँव के नाम भेल करही, जेकि अरेर और भजौरी के पास पड़ै छै। करही, करही। हूँ नवकरही, करही सटले छै। हमर घर भेल करही। ओ ए कमलेश झा जी पूछि रहल छथि, भाई सासुर वाला डायलॉग कहियो, गोड़ लगाय वाला, एक बेर सासुर गोड़ लगाय वाला डायलॉग कहियो। हँ, बिल्कुल कहै छियनि हुनकर डायलॉग कहै छी जे एक बेर अथी कियो भैयारी पड़ल छी, मेला तेला देखऽ लए नहि जेबै की? अहाँके पास तऽ पाइयो ताइ नहि, पाइयो ताइ नहि रहैया। काल्हि साँझमे कहने रहौ जे हमरा पास एको रुपैआ नहि यऽ। हौ बौआ, काल्हि तक एको रुपैआ नहि, फेर 12 बजे रातिमे एकरा जे दिमाग दिमागमे आयल सासु, भोरे भोरे तोरा अपन लूना उठेमे सीधे विदा भऽ गेलहुँ सासु। भरि मोन खेबो लूना केलहुँ 25 प्रकार के लूना। हँ लूना गाड़ी नहि होइ छलै? अच्छा अच्छा, हँ, बुझि गेलियै। भरि भरि मोन खेबो, भरि मोन खेबो केलहुँ सासुरमे नीक निकुत तरुआ भगरुआ सब किछु। आबक कलामे साउस ससुरके अरबैध के गोर लगलियै। साउस जे छथिन से 500 रुपया देलकै, ससुर देलकै 1000 रुपया, कियाकि ससुर सर्विस मे, 1000 रुपया मिला कऽ 1500 रुपया भऽ गेलै। आब भऽ गेल कि मेला देखऽ लए पाइ भऽ गेल, भरि मेला तोरा सबके खुएबो, जते छौड़ा छौ सबके खुएबो। कहलखिन कि यौ भाईजी, अहाँ तऽ बड़का ट्रिक लेली सब पर लागू। ई कहलियै हम कहलियै जे ई सब ई ट्रिक सब पर लागू होइ छै। ओ सबके फायदा देखियौ, लॉजिकल लॉजिकल कॉन्टेंट छै। सासुर जाइ छथिन लोक, गोर लगै छथिन, पाइ भेटै छै, छै कि नहि? ई सब लॉजिक लॉजिकल कॉन्टेंट छै। आ हँ, एकटा आओर, एकटा आओर देने रहियै कॉन्टेंट जे सासुर गेलहुँ, एक सौ दू 100 के बुझाइ केरा लऽ कऽ गेलहुँ, 200 के केरा लऽ कऽ गेलहुँ, आओर आबऽ कलामे साउस ससुर 1 100 रुपैआ देलक। 100 रुपैआके नमहर घाटा भऽ गेल। एकटा छोड़ा कहै, एकटा छोड़ा कहै छै, यौ भैयारी, अहाँ सासुर गेल छलियै कि केरा बेचऽ गेल छलियै यौ? ओहो कॉन्टेंट मोस्ट वायरल भऽ गेल। हँ, दीपक झा जी कहि रहल छथि, बहुत बढ़िया भास्कर बाबू, धन्यवाद अहाँके, जय माँ भवानी। अरे कहै छथि, भाई यूट्यूब पर वीडियो नहि आबैया अहाँके, अहाँ तऽ कहि रहल छथि। यूट्यूब यूट्यूब वीडियो अबै छै भैयारी, बुझलियै? लेकिन यूट्यूब पर एक्टिव नहि छी, एक्टिव नहि छी, से बात छै। हमरा अंदाज से ओहो पर अहाँ वीडियो देल करियौ तऽ एक्टिव होइयो। कोन वला? यूट्यूबो पर अहाँके लोक ताकै छै। अभिमन्यु भारद्वाज के नाम से ही राखल राखि कऽ। हँ हँ जे आदमी के तकै नहि मे नहि। हँ। यूट्यूब पर छै ने मैथिल अथी मैथिल बॉय अभी, मैथिल बॉय अभी यूट्यूब पर। हँ, मैथिल बॉय अभी कऽ के छै यूट्यूब पर। अहाँके फेवरेट कंटेंट क्रिएटर के छथि इंस्टाग्राम कथी पर? कहलियै? इंस्टाग्राम पर अहाँके फेवरेट कंटेंट क्रिएटर के छथि? अहाँ तऽ बढ़िया करिते छी, और अहाँके जे बढ़िया लगै छथि, मैथिली मे हम पूछि रहल छी, मैथिली के। मैथिलीमे? हँ। मैथिलीमे हमरा अहाँ एक दू ओ से जादो नाम लऽ सकै छी। जे मिथिलाञ्चल मैथिली वीडियो बनबै, हरेक कंटेंट क्रिएटर नीक लगै छै जे मिथिलाञ्चल मैथिली वीडियो बनबै। अहाँ नाम किनको नाम हरेक अगर आदमी राखऽ चाही? हरेक आदमी, हँ, बहुत बहुत हरेक रास जे क्रिएटर सबसँ छथिन। जेना जेना कहलियै हँ ने कहै अहाँ छी जे क्रिकेटर मे हमरा सबसँ बढ़िआँ लगै छथि विराट कोहली आ रोहित शर्मा, तहिना कोनो क्रिएटर मे कहियौ जे अहाँके बढ़िआँ लगै छै। सब यौ अच्छा कहै छी, एकटा छथिन मैथिल रोनित। बहुत मैथिल नीक रोनित कंटेंट भाईजी बनबै छथिन ओहो, बहुत नीक, बहुत नीक बनबै छथिन। मैथिल रोनित आओर छथिन प्रणव भाईजी, ताहिके बाद छथिन बहुत सुन्दर प्रणव। वाज प्रियांश, वाज प्रियांशा छै एकटा कऽ, वाज प्रियांशा छथिन, मैथिल गर्व नेहा, मिथिला के, मिथिला के बौआ। बहुत नीक। मिथिला मैनर, मिथिला मैनर जे हैंडल करै छै, नाम की छै? स्वास्ति झा के नाम। स्वास्थ्य आओर बहुत ओहिके नीक। बाद छै एकटा लिपसिंग करै छथिन प्रीति मिश्रा, I D पर हुनकर बहिन, तीनटा बहिन छथिन, ओ बढ़िआँ बढ़िआँ। ताहिके बाद अहाँके बहुत भऽ नीक गेल बढ़िआँ। आओर बहुत, आओर एकटा छथिन आरजू मिश्रा, आरजू मिश्रा कऽ कऽ छथिन। आओर भऽ गेल सुभिता छै, आओर ओहिके बाद छै साक्षी छै, ओ सब वीडियो वीडियो बढ़िआँ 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 बढ़िआँ। बहुत सुन्दर अहाँ आओर अपन बहुत रास छै छोट यौ। जवाब, हँ, बहुत रास नहि छथिन। आओर विवेक, विवेक ब्लॉगर, विवेक ब्लॉगर सेहो बढ़िआँ वीडियो बनबैए, ब्लॉगर दानिश आ विद्याधर गुप्ता, हरेक आदमी हमरा नीक लगैए बहुत, आ किनको नाम छुटि गेला तऽ माफी आइ चाहै काल्हि छी, ओ नहि बाजि। आइ काल्हि लड़का सबके जे बियाह छै, होइ छै से गाम घर मे अहाँके लगैया हर गाम मे भेटे देखै के लेल भेट जाइत हैत कि 40 साल के उमर वाला सब किछु 20 साल मे भागि कऽ बियाह कऽ लेत। एहि सब पर की कहऽ चाहबै अहाँ? केकरो 40 साल हम भऽ गेलै, बियाह नहि भऽ रहल छै, केओ 20 साल मे बियाह भागि कऽ कऽ लेलकै। ठीक छै, लेकिन एहो पर कोनो 20 सालके कंटेंट विवाह अहाँ तैयार करू। बिल्कुल बिल्कुल, अहाँ हमरा कंटेंट और हम नोट कऽ लेबै, नोट कऽ लेबै। एकटा ई प्रश्न पुछलहुँ तऽ जवाब दऽ दै छी जे 20 साल वाला, 20 साल मे जे विवाह कऽ के भागि जाइ छै, ओकरा ओकरा समाज मे, हमरा नजर के समाज मे एक रति नहि। जे 40 साल बिना विवाह के छै, ओकरा हम ज्यादा सम्मान देब, कियाकि ओ अपन संस्कृति, सभ्यता आओर जे होइ छै से बुझल छै। आओर ई जे 20 साल मे लऽ कऽ भागि जाइ छै, ओकरा हमरा नजर ओकरा लेल सम्मान नहि। हम सीधा एहि जवाब खास दै कऽ छियै। कमलेश झा जी कहै छथि, खास कऽ कऽ ब्राह्मणे मे रहै छथिन 40 साल वाला मे कहै छथि। नहि तऽ एकटा बात कहै छी, ई निगेटिव पॉइंट नहि छै। माँ पप्पा विवाह नहि करेलखिन, लड़का के विवाह नहि भेलै और 40 साल के छथिन, ओ ओ सोचियौ जे विवाह नहि केलखिन, ओ लऽ कऽ भगलखिन नहि, हुनका ज्यादा हम सम्मान सही बात छै। ई बात छै। आ लव मैरेज पर की कहऽ चाहबै? बिल्कुल बिल्कुल, हम नहि मानै छियै। लव मैरेज, नहि होबक इंटर चाही। कास्ट मैरेज, लव मैरेज। हँ, लव मैरेज हमरा विचारसँ, हमरा विचारसँ जे छै जे हम एकरा प्रीफर नहि करै छियै। माय माँ पप्पा उम्मीदमे उम्मीदमे रहू, जतऽ करा देलखिन ओ ठीक छै। हमरा विचारसँ हम प्रीफर नहि करै छियै लव मैरेज। बहुत सुन्दर अहाँ अपन जवाब रखलहुँ हेँ और महादेव पूजा बिशनपुर गाराटोल पेज से जुड़ कऽ हमरा से बातचीत केहन लागल हँ और पेज के बारे मे अहाँ की कहऽ चाहबै? बिल्कुल भैया रे, अहाँ बहुत उन्नति करू। नीक लागल अहाँ संगे बात कऽ कऽ। आओर ई पहिला बात जे अहाँके एकटा हम चीज कहि दै छी, अहाँ एब्जॉर्व करू अहाँ बारेमे तऽ अहाँ आगाँ बढ़ब। अहाँ ई अपन जे कंटिन्यूटी राखू, अहाँके जे बाजऽके तरीका अछि, जे अहाँके स्माइलिंग फेस अछि, जे अहाँके पॉजिटिविटी माइंड अछि, जे अहाँके जे माइंड सेट ये, ओहिसँ हमरा एकटा पता चलल अहाँ संगे बतियेलाके बाद, 20 या 30 मिनट बतियेलहुँ अहाँसँ, एकटा ये जे आगाँ बढ़ब। प्रोसेसिंग लड़का छी अहाँ, हमेशा मेहनत करू। आ एकटा ई छै जे मेहनत करब तऽ पॉजिटिव वे मे करब, निगेटिव वे मे नहि करब। जतऽ एहन केओ बिल्कुल पैर बिल्कुल खींचऽ वाला लोक, पैर खींचऽ वाला लोक, तऽ अहाँ प्रणाम कऽ कऽ आगाँ बढ़ू। पैर खींचऽ वाला लोक के ज्यादा रिस्पॉन्स नहि करऽ के छै, आगाँ बढ़ैत रहब, निरंतर आगाँ बढ़ू। एनाही लोक प्रेम करता हूँ। और महादेव पूजा बिशनपुर गाराटोल पेज के लेल अहाँ अगर दू शब्द कहिए तऽ। बिल्कुल बिल्कुल, जते लोग एहि पेज ई पेज हम पर हमरा देखै, हम्म, जते लोग ई जते हमर लोग महादेव पूजा किशनपुर गाराटोल के पेज पर हमरा देखलहुँ, तऽ सब गोटे से एक आग्रह करब जे एकटा नवयुवक छथिन, नया लड़का छथिन, बिगिनर छथिन, किछु नया करऽ के प्रयास करै छथिन, तऽ जेना हमरा अहाँके प्रेम देलहुँ तेना ही हिनका भास्कर बाबू के प्रेम दियौ। आओर बढ़िआँ लगै छै जखन एकटा छोट छिन गाँवके लड़का भास्कर जी आगाँ बढ़थिन, तऽ अहीँके गाँवके आगाँ, अहीँके मिथिलाञ्चलके आगाँ लऽ कऽ चलता, अहीँके गाँवके आगाँ लऽ कऽ चलता, अहीँके ब्लॉकके आगाँ लऽ कऽ चलता। अहाँके कहऽके लेल भेट जायत एकटा भास्कर नामके लड़का छै जे हमरा गाँवसँ छै, हमरा एरियासँ छै, हमरा मिथिलाञ्चलसँ छै। ई चीजसँ कोनो भी लड़काके अहाँ समर्थन दियौ। धन्यवाद, अहाँ से बातचीत कऽ के बहुत नीक लागल, फेर भेटब हम। बिल्कुल बिल्कुल, मिलब अहाँसँ आओर नीक किछु नया अचीव अचीव करै छी, नया अचीवमेंट लऽ लै छी, ताहिके बाद फेरसँ बतियाब अहाँसँ, बढ़िआँ जकाँ बतियाब। आब बातचीत होइते अगला रहतै। बेर बढ़िआँ लागल अहाँ। हाँ, अगला बेर जे छै से हम फेस टू फेस बात करे के कोशिश करब अहाँ से। फेस टू फेस नहि, अहाँ हमरा हर्ट टू हर्ट बात करब। हाँ, धन्यवाद एते अथी के लेल। ठीक छै, आब बिल्कुल विदा लेबऽ चाहै छी। आइ बिल्कुल विदा लिअ, बहुत बहुत धन्यवाद एखुनका अहाँके, लाइव फेरसँ के लेल। धन्यवाद। हाँ बिल्कुल, और जते लोग ए भास्कर चांडिल्य के फेसबुक पेज से जुड़लो, महादेव पूजा बिशनपुर गाराटोल, एहि पेज के फॉलो कऽ लिअ और लाइक कऽ लिअ, और अहाँके एनाही प्रेम बनेने रहू। मिथिला मैथिली के लेल हमसब बहुत किछु करबै, बहुत किछु करबै। धन्यवाद, हर हर महादेव, जय मिथिला, जय मैथिली। जय मिथिला, जय मैथिली, हर हर महादेव।